चलि गेलखिन बुढ़िया कहाँ नहि से नहि जाय। घरके सबटा काम पड़ल है, हम कुट्टी काटिए कि घर दुआरके काम करिए से नहि, अकेले हम केने केने करिए। आई मर्दावा जे गेलै हमरा नहिरा से अभी तक नहिरे जाके बैठल है, की है हमरा नहिरा में की नहीं से नहीं जाए। दुए दिन पर चारे दिन पर रहै छै, रहै छै हमरा नहिरा के भगै छै। आई बुढ़िया बुढ़िया के अलगे तक खिस्सा पिहानी बड़ से छुट्टिए नहीं होइ छै। भरि अगना गेलो तभी हमरे शिकायत करैत होतै, हम कोनो नहीं जनै छियै, हम तऽ आदमी के आव भाव से पकड़ि लै छियै आ होतै हमरे शिकायत कहीं करैत। अगर कुछो कोई हमरा कहलकै तऽ देबै हम बढ़िआँ से गरिया कऽ बुढ़िया के। बड्ड बर्दाश्त करियै, आब नहि हम बर्दाश्त करबै। एक तऽ हम एहन घरमे बियाह शादी कऽ कऽ हम अपना घरवला से परेशान छी, लड़कोवला कहाँ चलि गेलै कहाँ रहि गेलै से। आके बुढ़ी हमर तेहने भऽ बुझाइ छै कि घरके हम नौकरे छियै तेना। ये अभी एते हमरा कुट्टी काटे के है, बर्तन भराल के धोइ धाइ के है, कनिया! खाना पीना रहै छै। और आइये! हम कऽ कऽ धरियै। एखन मोबाइल दियौ तऽ। कथी देखै करथिन छियै। मोबाइल? देखै छियै बतिया कऽ हम अहाँके बाबू से। कहाँ चलि गेलखिन हनी? आँय? कहाँ चलि जाइत रहै छथिन? घरमे ना, घर अङ्गनामे नहि रहै होइ छन? अरे गेल छलियै नहि ओते डरला ही काकी से बतिया ले। हिनका तऽ खिस्सा पिहानी से फुर्सते नहि होइ छै, लोकके कामो काज होइ छै की। फेर देखियौ, फेर देखियौ उल्टा पुल्टा जे बात अहाँ बुझि लेलियै से। उल्टा आँय? पुल्टा कथी कहै छथिन? जरलाही काकी हमरा तऽ काल्हि एते रंग के बात कहलक कि सास के एना करै छै ओना करै छै, की हमरा नहि कहै छथिन? अरे जे अवस्था हमर ओहि हिसाब से आदमी लग बैठै छी, आँय दुख सुख अपन बतियली तऽ कोन बात बेटा अहाँ दुख बतियली। सुख कथी बतियाइ छथिन, की करै छथिन आ की बतियाइ छथिन से हमहूँ जनै छी। जरलाही काकी हिनको छै तऽ हम अहिना अहाँके मन छेछा रहैया पपा कथी लए रहैया। हमरा नहि कहै छै से मोबाइल। हमरो कहै छै। मोबाइल लाउ समझी से कनि बतियाइ छी का लगा कऽ तू 10 दिन से छाड़ा की करैया ओतऽ पर की नहीं हेलो? से नहीं जान। हाँ हेलो। हाँ गोर लगै छी बाबू, ल कनि हमर बुढ़िया बात कर तू। नहीं। ए हेलो। हाँ समझेन। ए समझी की हाल से अच्छा से अच्छा छथुन हिनकर? अरे हमरा तऽ पानि चढ़ैया देखै छियै। ते देखियौ। अहाँके बेटा एते बड़का कान केलक हन कि पानि चढ़ैया। आइये बा। हाँ। आइये कोन कान तऽ कहै छियै ये? आइ ओतऽ तऽ हम एतऽ से अथी लगेल छियै जे 10 दिन भऽ गेलै ओतऽ पर की करै है आ ओतऽ कोन काज कऽ देलकै? समझी नी? हाँ। ई मलेमास में तऽ कहीं नहीं जन्मल छलै अहाँके बेटा। हाय हाय केहन बात अहाँ करै छी का? अथी अखनो नहि अहाँ आबेला। मजाक हमरा करिते रहै कथी छी। बतियाइत रहै छथिन आँय? हमेशा हँसी हँसी। अरे हमर छोटकी बेटी नहीं छलै हन। छोटकी बेटी लुलिया? एकरे लऽ कऽ बुझथुन कहाँ गेलै कहाँ नहि से नहि जानि। कहल कहलकन हिनकर बेटा जे हम अबै छियै हिनका मार्केट घुमा कऽ, हाँ। से साँझे नहि एलै। आइ बुझथुन रह आइ दोसर दिन छै, हिनका ओतऽ नहि पहुँचलन हन की? गदैया गदैया एतऽ कहाँ पहुँचलै हन? आँय? के ये? आ के दिन से गायब है से कहथुन ना। अरे काल्हि दिनमे गेलन लऽ कऽ रातिमे नहि एलखिन, हम तऽ फोने करैवला हिनका के गायब भऽ छलियन। गेलैया? बाप रे बाप, यहाँ के छोटकी बहिन लुलिया देखियौ। हमरा बेटा संगे जे कहाँ दुना भागि गेलै। भागि के माय। केहन बात कहै छथिन? उएह तऽ कहैयौ बाबू तोहर। ले तऽ। पूछि लियौ। बाबू। दाइ। हाँ कथी कहलू? गे गेले मान ओतऽ नहि गेलो हन। नहीं हो कहाँ ले ओहि ला तऽ हम फोन कलियो हो तोरा। गे लुलिया के लऽ कऽ काल्हि दिने से फिरार छौ लेमान। बाप रे बड़की दीदी से नहीं पूछलो कहीं हुआ चलि गेल होतै? गे दाइ। भगिया। हाँ। सब जगह फोन केलहुँ, कतौ था पता लेमान के नहीं छौ। गे my गे my हो बाबू रख पर। एरा कुपतरा अहाँ केहन छलै ये यही ला रे? दौड़ दौड़ के जाइ छलै हमरा नहिरा गे my गे my. एकटा कुमारे में 3 बेर गे धरे कहाँ चलि गेलै, कहाँ के दहिया गे आ से दहिया। देखियौ ससुराल में जाकऽ साली संगे धरा गेलै। बाप रे बाप। ये दौड़ दौड़ के जाइ छलै तऽ हम कहै छी कि केना जाइ छै दौड़ दौड़ के हमरा नहिरा 2-3 दिन पर दौड़ै छलैया। ये ये एना नहि बैसू। कहियो दू बच्चा के लोग फंस गेल, कहाँ गेलै तऽ कहाँ नहि। भागि कऽ गेल होतै मुदा अभी शादी ब्याह तऽ नहिये कयने होतै। बाप रे बाप। ये हमरा तऽ बड़ डर लगैया। ये भेल की बाजी? बाबूजी, ये कहियो न मारिया बाबू के कहाँ रहै छियै घुसियाल यहाँ? कहाँ रहै छियै? घास पर गेल छलियै, एकोटा घास नहि भेलै लिअ। घास नहि भेलै, एक तऽ बेटा नाव हसेने है का, बुझलियै कि नहि बुझलियै? की भेल ये? आय? अरे उ की भेलै ससुराल कनिया? गेलै समधी से भेंट मुलाकात बाबूजी। करे ले आ से कहै छोटकी जेकरा बहिन संगे जे उड़ारि गेलै, बुझलियै? बाबूजी, पता करथिन न कहीं कहीं मिल जाए अभी ब्याह बात करियो दाई सब से पूछियो ना केकरो बाप केकरो रे से कहाँ गेलै बाप। कहाँ नहि। ई छौड़ा बड़ा बदमाश है, एक तऽ शैतान कुमार है में जे कहीं है एते जाओ। कान करै छल तऽ पर पंचायती बैठले तऽ कते हम गौआ घरुआ के हाथ पैर धेलियै तब जाकर रिहाई कऽ देलकै। आ से देखियौ ओतऽ अहाँके बहिन संगे धरा गेलै। ये माय अरे सावन से बात करिए छला। हाँ आँय? समझ से। हँ, एखने समझ के फोन की आयल कहल छल माय के। समझ कहै छथिन कि चलिए ये माय, ये पूछियो ना केकरो से, केकरो केकरो कहियो ना खोजला। अपना कर कुटुंब से फोन करू ना। जरलाही काकी से बतियाइ छै। देखी खाली।